आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय 18 पद आ 19 पद के देखब। आजुक दिन हमरा सब पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय के 18 पद के पढ़ि कऽ आरंभ कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे खोलि लिअ। हे प्रिय धियापुता सब, ई अंतिम काल अछि। जेना कि अहाँ सुनलहुँ हेँ जे मसीह के विरोधी आबऽ वला छथि, हुनक अनुसार एखनो बहुते मसीह विरोधी उठलाह। एहि दुआरे हम जानैत छी जे ई अंतिम काल अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 18 पद। एहिठाम शब्दक अनुवाद कयल गेल अछि। ध्यान दियौक, एहिठाम शब्दक अनुवाद कयल गेल अछि हे छोट धियापुता। एहिठाम एहि शब्दक अर्थ कने अलग हटि कऽ अछि, जाहि बातक पूर्व में पद 12 में बताओल गेल छल। एहिठाम प्रेम शब्दक अर्थ जे सब लोग परमेश्वरक परिवार में जन्मल छथि आ एहिठाम नीक शब्द अछि, ओ शब्दक अर्थ अछि जे शब्द स्कोटिश भाषा के अछि। छोट धियापुता आत्मिकताक प्रथम अनुभूति के व्यक्त करैत अछि आर एहि बातक 12 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि बताओल गेल छल। आर पिता सब तऽ ऊँच स्थान पर छथि आर तहन युवा मनुख आर छोट धियापुता एहिठाम छथि। आर एहिठाम पुनः यूहन्ना छोट नेना सबसँ कथा कऽ रहल छथि। छोट धियापुता सबके ओ एखनो परिपक्व भेल नहि देख रहल छथिन। ओ एहि संसार दऽ कऽ पास कऽ रहल छथि, जा रहल छथि और लागैत छनि जे एहि तीनों बातसँ बहुत एम्हर ओम्हर भऽ गेल छथि, अर्थात एहि तीनों बातक कने बुझि गेल छथि। दोसर गपमे ओ तीन वस्तुके विषयमे जाहि बातक यूहन्ना बड्ड शीघ्रतामे अभिव्यक्त कयने छलाह, हमरा लोकनि पछिला अध्यायमे देखने छलहुँ हेँ। आर ई तऽ अन्तिम काल अछि, हमरा सब तऽ आखिरी कालमे रहि रहल छी एहि धरती पर, एहिठाम जे काल एहिठाम चलि रहल अछि और एहिठाम जे अन्तिम वा पैघ काल अछि। और ई काल अछि जाहि कालमे परमेश्वर अपन नामसँ लोकक सेहो दण्ड देबऽ जा रहल छथि जे केओ पापमे लिप्त छथिन। और अहाँ एहि कालमे एहि बातक बड स्पष्टतामे बाजि सकलहुँ हेँ और अखन स्वीकार सेहो कयल गेल अछि। जँ अहाँ आजुक दिनमे हुनक स्वर सुनि कऽ आ हुनका दिस जाइत छी, अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करैत छी, किएक तऽ हमर मित्रवर अहाँ कहलियैक एहिठाम नहि होयत, किएक तऽ काल्हि के जानैत अछि कि काल्हि होयत कि नहि, किएक तऽ आजुक दिन अछि, आजुक दिन हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ, काल्हि हमरा लेल होइत कि नहि होइत एहि बातक केओ पक्का पक्की एहि संसारमे रहैत कालमे नहि बाजि सकैत छथि। अर्थात काल्हि होइत कि नहि होइत एहि महत्वपूर्ण सत्यक जानलाक बादो मनुख ततेक एहि संसारक व्यामोहमे बहि जाइत छथि कि हुनका लागैत छनि कि संसार हमरासँ कहियो छुटबे नहि करत। अर्थात आवश्यकता अछि जे अहाँ एहि वचनक सुनि कऽ, अर्थात परमेश्वरक जीवित वचनक सुनि कऽ अपन मन प्रभु यीशु मसीहक दिस लगौने रहू। आ जेना कि सुनल गेल अछि जे मसीही विरोधी औताह और एखनो बहुते मसीह विरोधी छथि, आ जेना कि हमरा सब जानै छी जे ई अंतिम काल अछि, यूहन्नाक कालमे अर्थात हुनका कालमे सेहो बहुते मसीह विरोधी तत्व अभिरक्त जकाँ एहि संसारमे छलैक, अर्थात ओहि बातक अनुभूति यूहन्ना स्वयं अपन कालमे कऽ नेने रहथि। जानि लिअ जे मसीही विरोधी औताह आ मसीह विरोधीक अर्थ की अछि। अब कने एहि बातक ऊपर हमरा लोकनि विचार करब कि मसीह विरोधीक अर्थ वस्तुतः की होइत अछि। अर्थात हमरा सब मसीह विरोधीक अर्थक कने अलग जकाँ बुझैत छी, जाहि बातसँ बहुत लोकक दुख सेहो होइत छनि। एहिठाम एहि बातक कने स्पष्टताक साथ हमरा लोकनि देखब आर एहि शब्दक गलत जकाँ जे लोक अर्थ लगाबैत छथि, हमर हुनकासँ करबद्ध निवेदन छनि कि ई काज नहि करब। आबि रहल अछि, अर्थात जतेक लोक परमेश्वरसँ विरोधी भऽ जेताह, अर्थात ईश्वर विरोधी लोकक एहिठाम संख्या बढ़ि जेतैक। ई एकटा सोझ अर्थ अछि एहि शब्दके। मसीही विरोधीके दोसर शब्दमे हमरा लोकनि एहि तरह देख सकैत छी, क्रिस्त अर्थात प्रभु यीशु मसीह जे अनुदानात्मक छथि, जे एहिठाम आबि रहल छथि, ई बुझनाइ बड़ जरूरी अछि जे ई विरोधीक अर्थ की होइत अछि। वस्तुतः हमरा लोकनि समान अर्थके देखलहुँ हेँ, आब वास्तविक अर्थके देखियौक। एकर अर्थ होइत अछि एहन विरोधी मनुख जे परमेश्वरक एको रत्ती अपन नजरिसँ देखैके इच्छा नहि राखैत छथि। आ जँ हम कोनो चीजक स्वीकार नहि करैत छी आ तकर अर्थ होइत अछि जे हम ओहि अमुक बातक विरोधी थिकहुँ हेँ। ध्यान दियौक, हमरा लोकनि आब कने विश्लेषण कऽ रहल छी कि जहन मनुख कोनो वस्तुक अस्वीकार कऽ दैत छथि तकर अर्थ लगाओल जाइत अछि कि हम ओहि वस्तुके विरोधी छी। तकर अर्थ इएह भेल, अर्थात तकर अर्थ इएह होइत अछि। आ तकर अर्थ भेल जे एकटा समकक्ष वाला वस्तु, अर्थात ओहि तरहक वस्तु, ई बड नीक समकक्ष वस्तुक जकाँ होइत अछि। तहन प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि जे मसीह विरोधी एकटा झूठा मसीह होता, पाखंडी मसीह होता और की मसीहके दुश्मन होता। आ प्रश्न अछि जे पवित्र शास्त्रक अनुसार जाहि बातक एहिठाम प्रकट कयल गेल अछि, इजोतमे आनल गेल अछि, मसीह विरोधीके सत्यापनक पक्षमे बहुते वचनक हमरा लोकनि यूहन्नाक पोथीमे देखैत छी। अर्थात ओतऽ एहि बातक ऊपर बताओल गेल अछि। अर्थात यूहन्नाक कालमे बहुते मसीही विरोधी छलाह और बहुते मसीह विरोधी अबैया सेहो रहथि। एहि बातक ओ बाजि रहल छथिन कि अहाँक मन एम्हर ओम्हर नहि हुएक, किएक तऽ बहुते मसीही विरोधी तत्व एहि संसारमे आबि रहल छथि आर ओहि बातक पहिचान मसीह विरोधीक रूपमे कयल जेतैक। ओ एकटा छलाह जे मसीहके पूर्णताके अस्वीकार कऽ देने रहथि। अब ध्यान दियौक, एकटा एहनो मनुख छलाह जो ओहि कालमे अर्थात यूहन्नाक कालमे मसीहके सम्पूर्णताके अस्वीकार कऽ देने रहथि। और यह प्रारंभिक परिभाषा मसीही विरोधीक अछि, जाहि बातक एहिठाम हमरा सभक लेल बताओल गेल अछि, देखावल गेल अछि, इजोतमे आनल गेल अछि, पहिल यूहन्नामे देवल गेल अछि। और एहि बातक हमरा सभक सत्यापन करबाक अछि जहन हमरा सब 22 पदक लगमे आबै छी और पहिल यूहन्नाक पोथीमे एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि। मुदा अहाँ स्मरण करब जे प्रभु यीशु मसीह बाजने रहथि, बहुत केओ हमर नामसँ आबि कऽ बजताह जे हम मसीह थिकहुँ हैं और बहुत लोकक भरमा देतिक। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि स्वयं मसीहके मुखसँ सुनैत छी, जाहि बातक उद्घाटन एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल अछि। और वएह मसीहके स्थान पर मसीही विरोधी थिकाह, अर्थात ओ मसीहके विरोधमे अपन स्वर ऊँच कऽ देताह। जे स्वयं का मसीह कहता बा घोषित कऽ देता ओहो सेहो मसीह विरोधी तत्व थिक। ई हमर व्यक्तिगत विश्वास अछि जे एहि तरहक दू लोक होता जे एहि बातक सिद्ध कऽ देता जे मसीह थिकाह, मुदा ओ तऽ वस्तुतः मसीह विरोधी रहतथि। आर पवित्र पोथी एहि बातक एहि रीति पर प्रकाशनक पोथीमे सिद्ध करैत अछि। प्रकाशनक पोथी 13 अध्याय एहि बातक कहैत अछि। ओहिठाम एकटा जंगली विशाल कायके प्रस्तुत कयल गेल अछि जे समुद्रसँ बाहर आयल छल और शैतानक वएह छथि, अर्थात ई शैतानक परिदृश्यमे स्वयंके बाजैत अछि। अर्थात ओ कहैत अछि कि हम तऽ एहि बातक लऽ कऽ अयलहुँ हेँ कि अहाँक ऊपर हम शासन करी। यह मसीह विरोधी लोक थिकाह और निश्चित रूपेण मसीह विरोधी यह तथ्य थिक जे एक दोसर गोटेक ऊपर दोषारोपण करनाइ आरम्भ कऽ देतिक। अर्थात ओ विशाल काय छथि जे धरतीमे सँ बहराबैत छथि, ओ मेमनाक जकाँ उपस्थित होइत अछि, मुदा ओ तऽ भेड़ाक खलरीमे भेड़िया छथि। ओ स्वयंके मसीह घोषित करैत छथि आ ओ थिकाह परमेश्वरक मेमना जे स्वयं बड विनम्र भऽ के संसारमे आयल रहथि। हुनकामे कोनो तरहक एहन बात नहि छलनि जाहिसँ मनुखके एको रत्ती तकलीफ होइक, मुदा जे भेड़ाक खालरी पहिर कऽ एहि संसारमे अबैया छथि ओ मसीह विरोधी एहि संसारमे छथि, जे संसारक एहिमे अर्थात पापक दिस लऽ जेतथि। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय आ तकर 29 पद एहि बातक बताबैत अछि। ओ धर्मीक एहिठाम एम्हर ओम्हर कऽ देतैक, ओ प्रभुक भक्तक अगुवाई कऽ कऽ हुनका भरमा देतैक, ओ दुनियासँ हुनका निकालि देतनि। ई अभूतपूर्व काज ओ कऽ देतैक आ बादमे घोषित कऽ देताह कि हम मसीह थिकहुँ हेँ। अर्थात एहि तरहक घोषणा करऽवला मनुख मसीही विरोधी छथि, अर्थात मसीहके प्रतिपक्षमे छथि। जे भूतपूर्व रोमी प्रशासक धार्मिक शासक सब छलाह इजरायलीमे सँ निकलैत छथि, ओ हुनका एसायाके रूपमे ग्रहण नहि कयने छलथि। दोसर गपमे हमरा लोकनि देखै छी कि एहन बहुत लोक छलाह जे हुनका अर्थात मसीहके मसायाके रूपमे ग्रहण नहि कयने रहथि, मसीहके वास्तविक प्रशासकक रूपमे ग्रहण नहि कयने छलाह, मसीहके सम्पूर्णता पर विश्वास नहि कयने छलाह। अहू तरहक लोग आजुक युगमे बहुत अछि जे प्रभु यीशु मसीहके सम्पूर्णताके ऊपर विश्वास नहि राखैत छथि, हुनक किछु सिद्धान्तक मानैत छथि, हुनक किछु बातक मानैत छथि, मुदा हुनका सम्पूर्णतामे विश्वास नहि करैत छथि। अर्थात मसीह सम्पूर्ण रूपे परमेश्वर छथि, एहि बातक ऊपर विश्वास करऽवला लोकक संख्या बड कम छनि। एतद एहि तरहक लोक मसीह विरोधी लोक छथि। ओ सब युगान्तमे आबि रहल छथि आर दुनू मसीह विरोधी ओ कहताह। एक गोटे मसीह के विरोध में और दोसर मसीह के स्थान पर अर्थात मसीह के जगह पर, अर्थात ई दोनों मसीह विरोधी छथि। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय तकर 19 पद एहि तरह कहैत अछि, ओ निकसल तऽ हमरे में से छथि, मुदा हमरा में से छला नहि, आ जँ हमरामे सँ होइतथि तऽ हमरा संगे रहितथि, मुदा ओ निकसि एहि दुआरे गेलाह जे ई प्रगट भऽ जाइक जे ओ सब तऽ हमरेमे सँ नहि रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 19 पदमे। ई बड अद्भुत सुन्दर अछि आ यैह बड स्पष्ट अछि। यूहन्ना कहैत छै जे ओहि कालमे स्वयं मसीही घोषित ओ कऽ देताह, अर्थात स्वयंके मसीह घोषित कऽ देताह। ओ सब अपनामे मसीहके महिमा होइक, अर्थात एहि बातक अभिव्यक्तिकरण करतथि जे हम तऽ मसीह थिकहुँ हेँ, अर्थात हुनक नामसँ स्वयंके हुनका जगह पर स्थापित करबाक कोशिश करतथि। आर ओ अपन सम्बन्ध स्थानीय कोनो कलीसियाक संगे बतौतथि, अर्थात बता सकैत छथि। ई कोनो बात नहि, अर्थात ई कोनो अजगुत गप नहि हैत, किएक एहि सम्बन्धमे, एहि विषयमे एहि तरहक लोक आबि कऽ सम्पूर्ण संसारके डुबेबाक प्रयास करतथि जे सम्पूर्णताके स्वीकार नहि करैत छथि, अर्थात मसीहके सम्पूर्णताके ऊपर विश्वास नहि करैत छथि। हमरा लोकनि देखै छी कि पिता, पुत्र और पवित्र आत्माके नाम पर जे केओ मसीह यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयने छथि, हुनक नामसँ रोटी तोड़ैत छथि, हुनक नामसँ पवित्र भोजमे सम्मिलित होइत छथि, हुनक नामसँ कलीसियाके अगुवाई करैत छथि, ओ सब तऽ मसीहके थिकाह। मुदा जे कने कने अपन दर्शनाके ओहिमे मिला जुला कऽ एहि तरहक काज करैत छथि, ओ मसीही विरोधी लोक छथि। वास्तवमे वएह मसीह विरोधी थिकाह। हमर धियापुता एहि बातक कने ध्यान दऽ कऽ सुनियौक, कने ध्यान दऽ कऽ सिखियौक, कने ध्यान दऽ कऽ बुझियौक कि मसीह विरोधी वस्तुतः थिका के। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ सीख रहल छी। आ जँ ओ रहतथि तऽ हुनकामे मसीहक इजोत आ रंग चमकतैक, आ जँ ओ प्रभुक धियापुता नहि रहताह तऽ ओहि बातक आपसमे लऽ लेताह जे विश्वासीक देही आर हुनक देहीमे फरक छनि, अर्थात ओ दुनियाक देही लऽ कऽ जी रहल छथि, आ जे केओ मसीहक संगे छथि हुनका जिनगीसँ मसीहक इजोत चमकतैक। हमरा सब दोसर पत्रसमे एहि बातक देखने छी। दोसर पत्रसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। एहन बहुत लोक छथि जे अपना आपके विश्वासी घोषित तऽ करैत छथि, मुदा ओ वास्तवमे विश्वासी छथि नहि। स्मरण करब यहूदाके विषयमे प्रभु यीशु मसीह की बाजने रहथि। लूका रचित सुसमाचार 22 अध्याय तकर 21 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी, एहि बातक सत्यापित कऽ सकैत छी। देखियौक, हमरा पकड़बाबाके हाथ हमरा संगे भोजमे अछि, अर्थात हमर मेज पर अछि। लूका रचित सुसमाचार 22 अध्याय के 21 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओहिठाम ठीक प्रथम प्रभु भोजक सेवामे एकटा धोखा देबयवला छलाह, मुदा हुनक संगति 24 घंटा ओहि काल धरि प्रभु यीशु मसीहक संगे रहनि। अर्थात 24 घंटा हुनका संगे रहलाक बादो हुनक मन प्रभु यीशु मसीहमे सम्पूर्णताक साथ नहि रहनि। ओ प्रभु यीशु मसीहके सम्पूर्णतामे विश्वास नहि करैत छलथि, अर्थात हुनका मनमे धोखा देबयवला आत्मा आबि गेल रहनि। शैतान हुनका जिंदगीमे काज कऽ देने रहथि। एहि बातक बड स्पष्टताक साथ हमरा लोकनि ओहिठाम देखैत छी। अर्थात एहि बातक हमरा सब यूहन्नाक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 70 पदमे सेहो देखैत छी। एहि बातक अनुभूति ओतो बताओल गेल अछि। कने देखियौक, प्रभु यीशु मसीह हुनका सभक उत्तर देलनि। यीशु उत्तर देलनि, की हम अहाँ 12 के नहि चुनलहुँ हैं? एहिके बादो अहाँमे सँ एक गोटे शैतानोके थिकहुँ हैं। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 6 अध्याय आ तकर 70 पद एहि बातक कहैत अछि। यहूदा पहिनहिए किछु नहि कयने छलाह आर ओ प्रेरितक जकाँ लागैत छलाह, आर ओ एकटा नीक प्रेरितक जकाँ सेहो आचरण करैत छलाह, आर हुनका लग शक्ति सेहो रहनि। हमर विश्वास अछि जो अद्भुत काज सेहो कयने रहथि, किएक तऽ परमेश्वरक वचन अद्भुत काज करैत अछि। श्रोता मित्र, बड गंभीरताक साथ हमरा लोकनि देख रहल छी कि मसीह विरोधी लोक केहन छथि, केहन होइतथि, आ हुनको कालमे अर्थात यूहन्नोके कालमे एहि तरहक लोक केहन छलाह। आ दोसराक संगे बाहर आयलथि और ओ स्वयंके अलग कऽ कऽ देखैत छलाह। यूहन्ना एहिठाम बड फरक और बड गंभीर अभिव्यक्तिके प्रकट कयने छथि। प्रभु यीशु मसीह एकटा बड पैघ धार्मिक मनुखक ओ कहैत छथि, अर्थात निकोदिमुसके ओ कहैत छथि कि जाबे धरि अहाँ पुनर्जन्म नहि लऽ लेब ताबे धरि अहाँ पिताके घरमे प्रवेश नहि पायब। हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि बातक एकटा महान धार्मिक अगुआसँ बाजि रहल छथि कि जाबे धरि अहाँ दोसर जन्म नहि लऽ लेब ताबे धरि अहाँ पिताके राजमे प्रवेश नहि पायब। ओहि रातिमे बाजैत छथि, ओ परमेश्वरक राजक नहि देखताह जाबे धरि ओ पुनः जन्म नहि लऽ लेताह। यौना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय आ तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। यूहन्ना एहिठाम कहैत छै जे हमरा लगसँ बाहर अयलाह मुदा ओसभ हमर नहि छलाह। एना तऽ ओसभ देखऽमे परमेश्वरक सही धियापुता लागैत छलाह, मुदा ओसभ वास्तवमे छलथि नहि। वास्तविक परीक्षा तऽ परमेश्वरक वचनसँ अछि, आर यैह ओ बात अछि जे समस्त विश्वासीक संगे लागू सेहो होइत अछि आजुओक युगमे, आजुओक दिनमे, एखनो। आ एहि तरह ओहि अवधारणाके लऽ कऽ जे लोग गप करैत छथि हुनका मसीही विरोधीके समझैमे, अर्थात जे केओ मसीहके विरोधी छथि हुनका एहि बातक बुझैमे बड़ तकलीफ भऽ जेतनि सेहो आबैत अछि। एहि बातक ओ लिखने छलाह। ओ एहि प्रश्नक स्वयंके पूछैत छथि कि हम वास्तवमे अपन पापक मसीहके क्रूसक सन्मुखमे स्वीकार कयने छी। ध्यान दियौक, एहिठाम प्रभुके एकटा महान दास कहैत छथि कि हम वास्तवमे अपन पापके अपन मसीहके क्रूसक सन्मुखमे स्वीकार कयलहुँ हेँ बा स्वीकार कयने छी। यह बात हमरो सभक अपना आपके पूछबाक अछि कि वस्तुतः हमरा सब अपन पापके अपन प्रभुके सन्मुखमे स्वीकार कयने छी। कि हम पाप स्वीकार कऽ कऽ प्रभुक लगमे आयल छी, अपन पापक मानि कऽ और अपन कुकर्मक स्वीकार कऽ कऽ, आ तहन कोना कऽ अपना आपके हुनका सन्मुखमे अपना आपके एहि बातक लेल अर्थात उद्धारक लेल आनि सकैत छी? कि हम प्रभुक सन्मुखमे अपन पापी मनक आनलहुँ हेँ? कि हम प्रभुक वचनसँ नेह राखैत छी? कि हम प्रभुक वचनक चाहैत छी? कि हमरा लेल रोटी अछि? कि हमरा लेल आनिक भोजनक वस्तु अछि? कि हमरा लेल नीक पेय पदार्थ अछि? कि हम अपन भाइसँ नेह राखैत छी? और कि हम प्रभु यीशु मसीहसँ प्रेम राखैत छी? एके संगे हमरा लोकनि 9-10 टा प्रश्नके पूछि रहलहुँ हेँ, 9-10 टा प्रश्नके एहिठाम देख रहलहुँ हेँ, जाहि बातक यूहन्ना हमरा सब गोटेके समझा रहल छथि, सिखा रहल छथि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथीके अध्ययनमे सीख रहल छी। हमर मित्रवर, ई सब ओ बात अछि जाहि बातक ऊपर हमरा सब गोटेके विचार करबाक अछि। आर ई परमेश्वरक वचन अछि। एहि रीति पर हमरा सबके अपन अपन अंतरंगमे रहबाक अछि जे ई एकटा आनन्दक कथा थिक। आनन्दक विषय अछि विश्वासक द्वारा एहि बातक सिद्ध करबाक बात अछि। एहिठाम संत पौलुस एहि बातक गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 15 पदमे बाजि रहल छथि, अर्थात गलतियोक विश्वासीसँ एहि बातक बाजि रहल छथिन, किएक नहि तऽ हम खतना आ नहि खतना रहित किछु अछि, मुदा नव सृष्टि सब किछु अछि। गलतियोक पोथी 6 अध्याय तकर 15 पदमे हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। बहुत लोक बजता जे हम कलीसियाके सदस्यतामे विश्वास नहि राखैत छी आ नहि एहि बातमे विश्वास राखैत छी कि प्रभु यीशु मसीहके नामसँ जे आज्ञा आखिरी देवल गेल अछि तकरा पूरा करी, अर्थात पवित्र संस्कार। अहाँ विश्वास करू वा नहि करू, मुदा उद्धारक लेल ई सबटा बात आवश्यक अछि। मुदा वास्तविक आ महत्वपूर्ण प्रश्न तऽ ई अछि जे अहाँ नव जन्म कोनाक लेब, अर्थात नव जन्म कोनाक प्राप्त करब, अर्थात अहाँ पुनर्जन्म कोनाक लेब। अहाँ शायद ओहिमे सँ थिकहुँ हेँ जे ओहि सबटा बातक ऊपर विश्वास करैत छी आ पुनः महत्वपूर्ण प्रश्नक उठि कऽ लगमे लऽ जाइत छी आ तकरा अपना लगसँ हटा दैत छी कि अहाँ प्रभु यीशु मसीहमे नव सृष्टि थिकहुँ हेँ वा नव सृष्टि बनि गेलहुँ हेँ। एहिठाम दैहिक जन्मक गप नहि भऽ रहल अछि, एहिठाम हमरा लोकनि आत्मिक नव जन्म लेबाक विषयमे गप कऽ रहल छी, दैहिक दोसर जन्मक विषयमे नहि अछि। संत पौलुस कुरिन्थियोके कलीसियासँ गप कऽ रहल छथि। ओहिमे सँ तऽ किछु लोग विश्वास करबाक रहनि अर्थात विश्वास केने रहथि। भऽ सकै जे ओ परमेश्वरक धियापुता नहि हेतथि, मुदा ओ कालान्तरमे हुनक धियापुता भऽ गेल छलाह। परीक्षण करलाक बाद एहि बातक देखल गेल जे ओ सब विश्वासमे मजबूत छलाह, मजबूतीक दिस बढ़ि रहल छलाह। अपना आपके जाँच कऽ कऽ देखियौक कि अहाँ एहि बातक आजुक दिन अपना जिंदगीमे ग्रहण कयने छी कि नहि। परीक्षण करैके जरूरत अछि। अहूँके वा हमरो ई बात परीक्षण कऽ कऽ देखबाक अछि कि काल्हि तऽ विश्वासमे छलहुँ, भिनसर तऽ विश्वासमे छलहुँ हेँ, मुदा अखन साँझ भेल जा रहल अछि, अखन हम विश्वासमे छी कि नहि। आब राति भेल जा रहल अछि, आब हमर आराम करऽके काल आबि रहल अछि, हम अखन विश्वासमे छी कि नहि। दोसर कुरन्थियोक पोथी 13 अध्याय तकर 5 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि परीक्षण कऽ कऽ देखियौक, अपना आपके जाँचियौक जे विश्वासमे छी कि नहि। अपना आपके जाँचियौक कि अहाँ अपन विश्वासमे नहि जानैत छी जे यीशु मसीह अहाँमे छथि, आ नहि तऽ जाँचमे अहाँ निकम्मा निकसलहुँ हेँ। हमर मित्रवर, ई बड आवश्यक अछि जे अहाँ ई जानबाक अछि, अर्थात अहाँके ई जानबाक अछि जे कि वास्तवमे हम परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ कि नहि। संत पौलुस पहिनहियो एहि बातक लिख चुकल छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी 16 अध्याय तकर 3 पद के जँ अहाँ देखबैक तऽ एहि बातक ओतौ पायब। अब आजुक अध्ययन एहि ठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ हमर जायके बेरा भऽ गेल अछि। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।